नमस्कार मिथिला, अहाँ सुनि रहल छी मधुबनी एफएम आ आइ हम लेने छी एक विशेष प्रस्तुति मिथिलाक नारी निर्णय शक्ति के शाश्वत प्रतीक। कहैत छथि जहाँ इतिहास मौन अछि ओत संस्कृति बात करैत अछि आ मिथिला, मिथिला त शताब्दियों से महिलाक आवाज, ताकत आ सम्मान के धरती रहल अछि। राजा जनक क भूमि पर जन्मल सीता ओहि समय में स्वयंवर में स्वयं चयन के अधिकार राखैत छलिए। एही बात बताबैत अछि मिथिला में नारी संपूर्ण निष्पक्ष निर्णयक पात्र मानल जाइत छल। केवल सहमति नहीं, उनकर इच्छा, उनकर वचन, उनकर चाह सर्वोपरि। मिथिला सदियों से ज्ञान का केंद्र रहल आ आश्चर्य शायद लगत मगर सत्य ई छी, बहुत परिवार में बच्ची सबके संस्कृत, न्याय, साहित्य, गीत, काव्य सब पढ़ायल जाइत छल। ज्ञान जे जगह पर होइत अछि ओत निर्णय शक्ति आपे ही उत्पन्न होइत अछि। खेत के बीज से लेके घर कर खेती बाड़ी, अनाजक भंडारण, दूध दहीक अर्थव्यवस्था, ई सबक मुख्य जिम्मेदारी परंपरावश महिला सबके हाथे रहल। जाहि घर में अर्थ का नियंत्रण स्त्री के हाथे होइत अछि ओहि घर में निर्णय शक्ति अपना आप बढ़ी जाइत अछि। हम सब कतेक लोकगीत सुनल छी, समा चकेवा, सोहर, जितिया, एही सब में नारी के भावना, उनकर गुस्सा, उनकर मांग, उनकर खुशी सब स्पष्ट रूप में व्यक्त होइत अछि। ई समाज का खुलापन आ स्त्री स्वतंत्रता का पुरान पहचान। यथार्थ में लोकगीत समाज का सच, सिर्फ चित्रकला नहीं बल्कि महिला का आर्थिक स्वतंत्रता का आधार। पीढ़ी दर पीढ़ी यही कला ने नारी के हाथ में सम्मान आ आय दोनों देल का औजार, कमाई, कला सब उनकर अपन। यही सब कारण से मिथिलाक नारी सदा से केवल परिवार का अंग नहीं बल्कि परिवार का निर्णय करता रहल छथि। उनकर आवाज आदर का, समझ का, ज्ञान का आवाज आ से मधुबनी एफएम कहैत अछि मिथिलाक नारी मिथिलाक शान, निर्णय शक्ति के अनादि पहचान। हम छी अहाँक अपन मधुबनी एफएम।